नमस्कार, प्रणाम, स्वागत अछि अपने सबके मिथिला 24/7 पर। और आइ हम सब जे छै से एखन मधेपुर के लक्ष्मीपुर चौक पर छी और एतऽ महागठबंधन के नेता सब जे छथि से सब एहिठमा सड़क जाम केने छथिन, सड़क पर बैसल छथिन और ई किसान सबके समर्थन में जे छै से एहिठमा उतरल छथि ई सब सड़क पर। हिनका सबसँ हम सब गप करै चाहै छी और पूछै छियनि हिनका सबसँ जे कथी के लेल हिनका सबके की मांग और कथी के दुआरे ई सब जे छै सड़क पर बैसल छथिन। तऽ आओर एहि सम्बन्धमे सबसँ पहिले हमरा सब सङ्गे छथि ज्योति झा जी आओर जे एखन कांग्रेससँ छथि एहिठमा आओर हिनकासँ हमसब पुछबनि जे कथीके द्वारा की छै। आइ सम्पूर्ण भारतवर्षमे अखन जे वर्तमान एन डी ए के सरकार अछि ओ बिल्कुल किसान और गरीब के विरोधी सरकार अछि। आइ एन डी ए सरकार के द्वारा किसान के अहित करे के वास्ते किसान के जमीन अडानी और अंबानी के हाथ में सौंप दे के वास्ते जे ओ 3टा कानून पारित केने छथि, संपूर्ण भारतवर्ष के किसान अखन ओहि तीनू काला कानून के खिलाफत धरातल पर अपन लड़ाई लड़ रहल छथि। ओहि किसान के हित वास्ते, ओहि किसान के समर्थन में एहि काला कानून जे तीनूटा अछि ओकरा वापस लै के लेल हमसब कांग्रेस पार्टी संगे आरजेडी पार्टी संगे कम्युनिस्ट पार्टी संगे और बहुत सारे दल संपूर्ण भारतवर्ष में किसान के समर्थन में हमसब रोड पर उतरल छी। आ ई रोड पर आइ जे ई एकटा संकेत छै, जँ ई तीनू कानून के एनडीए सरकार और ई हिटलर मोदी जँ वापस नहीं लेता तो और आगू और लड़ाई चालू रहत। ई किसान के जीत हेतै, ई एनडीए के ई तीनू काला कानून वापस लेबऽ पड़तै। आइ जेनाकि भारत बंद के ऐलान कयल गेल छलै हँ और एहिठमा जे क्षेत्रीय जे अथी छै ताहिमे बंद बेसी नजर नहि आबि रहल, एहि पर की कहऽ चाहबै? बंद 11 बजे से हमर सबके शुरुआत छै और अखन हमसब शुरुआत केलिए हँ। अहाँके किछु देर में अहाँके संपूर्ण मार्केट, गाड़ी घोड़ा और बिल्कुल जे छै ऐतिहासिक भी बंद जे छै सफल हेतै। कथी के लेल आइ अपने सब एहिठमा जे छै से बैसल छी? आइ किसानके जे समस्या छै एहि वास्ते ऑल इंडिया किसान संघर्ष समिति के आह्वान पर 8 तारीख के समूचे भारतवर्षमे मने एक दिवसीय 11 बजे से 3 बजे तक ई कार्यक्रम किसान विरोधी जे नीति छै मोदी सरकारके, ई काला कानून छै जे किसान जे अन्नदाता छथि, जे फसल उपजाबै छथि, जकर उपजायल फसल 1 अरब 30 करोड़ एहि देशक नागरिकके थालीमे जाइ छै और से अपन औने पौने दाम पर बेचैत छथि। ई जे एम एस पी के न्यूनतम समर्थन मूल्य जे लागू छै, जे सरकार बजै छै, तकर उचित गारंटी होइ। और ई जे सरकार छथि से बार बार इएह कहै छथि जे किसान जे अपन अन्न बेचतै एहिके लेल अनुमंडल पदाधिकारी, एस डी एम स्तरके पदाधिकारी या डी एम स्तरके पदाधिकारी जाकऽ अगर ओकर पैसा नहि मिललै तऽ ओकरा पास अपील करतै, लेकिन कोर्टमे न्यायालयमे एकर चुनौती नहि देतै। माने एहि देशके पूँजीपतिके पास गुलाम करै लए चाहै छै। एहि दुआरे हमसब किसानक समस्याके लेल मोदीजीके ई काला कानून वापसके लेल एहि दुआरे धरना पर बैसल छी। ई अहाँके जानकारी हैत जे पूरा देशके किसान केंद्र सरकार जे 3टा अहाँके काला कानून बनेला एहि लॉकडाउनके दरमियान, ओहि कानूनके विरोधमे मुख्य रूपसँ हरियाणा, पंजाब और उत्तर प्रदेशके किसान ओहि कानूनके खिलाफ ओ कानून वापस लैके लेल लगातार दिल्लीके चारू तरफसँ जाम केने छथि। आइ लगातार 13 दिनसँ वएह किसानके आंदोलनके समर्थनमे आइ पूरा देशके अंदर जतेक विपक्षी पार्टी छै, भाजपा समर्थित पार्टीके छोड़िकऽ जतेक विरोधी पार्टी छै आ जतेक देशके अंदर जन संगठन छै, चाहे किसानके संगठन होय, खेत मजदूरके संगठन होय, छात्र नौजवानके संगठन होय, महिलाके संगठन होय, ट्रांसपोर्टर होय, तमाम पूरे देशके जे जन संगठन छै एहि किसानके आंदोलनमे 4 दिनके कॉल पर आइ पूरा भारत बंद छै। ओहिके समर्थनमे ओहि किसानके प्रति जे काला कानून एहि देशमे नरेंद्र मोदीके सरकार बनेलकै ओ कानून वापस लो, ओहिके तहत हमसब भारत बंद में किसानके समर्थन कऽ रहल छी। कानूनमे की की समस्या अहाँके बुझा रहल है? एहि कानूनमे समस्या अहाँके ई छै जे किसानके जेना अहाँके जानकारी हैत जे 2006 सँ पहिने बिहारोमे ई कानून रहै, बाजार समिति व्यवस्था रहै, किसान सब ओतऽ जाकऽ अपन अनाज बेचै। तऽ ई नरेन्द्र मोदी गवर्नमेंट की केलकै हन जे ई धीरे धीरे ई बाजार समिति जे व्यवस्था छै, ओहि हिसाबसँ जेना मंडी छै हरियाणा, दिल्ली, पंजाबमे, ओकरा बंद करैके एकटा रास्ता तैयार केलकै हन। एमएसपी, न्यूनतम वेतनके समाप्त करतै, यानी ओ जे पूंजीपतिके हाथमे किसानके जे छै पैदावारोके ट्रांसफर करैके पूरा प्रयास कऽ रहल छै, जकर किसान विरोध कऽ रहल छै। अहाँके न्यूनतम वेतन, न्यूनतम जे समर्थन मूल्य छै, अहाँके कहै छै जे कोनो राज्यके किसान कतहु बेचतै जाकऽ, लेकिन ओहि कानूनमे ई व्यवस्था नहि केलकै जे सरकार जे न्यूनतम समर्थन मूल्य तय केलकैए, ओहिसँ कममे अगर कोइ पूँजीपति खरीदतै ओकरा, तऽ ओकरा पर कानूनी कार्रवाइ हेतै, से ओहि कानूनमे कतहु नहि छै। तऽ आब जेना लिअ अहाँ, बिहारमे हमर घर छै, हम किसान छी, हम अनाज बेचै लए यूपी जेबै, तऽ एतऽ जानकारी भेटतै हमरा जे यूपीमे छै मानि लिअ 18 रुपये किलो गेहूँ आइके डेटमे, आ जब ट्रैक्टर लए कऽ जेबै तऽ ओतऽ व्यापारी कहतै जे नहि, यहाँ तऽ 12 रुपये बेसी हम नहि लेब। तऽ ताहि दुआरे फेर अनाज लए कऽ हम एतऽ वापस एबै। ई किसानके सङ्गे जे दोहनके पूँजीपतिके इशारा पर भारत सरकार काम कऽ रहल छै, ओहिके विरोधमे पूरा देश आन्दोलन छै। अहाँके लागि रहल जे किसानके समस्या छै, लेकिन किसान तऽ एहिठमा फिलहाल नजर नहि आबि रहल छथि कतहु। देखियौ, ई जतेक छथि किसानेके धियापुता छथि आ किसाने छथि। ई अहाँ गप नहि कहि सकै छियै एहिमे किसान आ यानी हम अहाँके जे छै से खेत मजदूर यूनियनके डिस्ट्रिक्ट सेक्रेटरी छियै, तऽ खेत मजदूर यूनियन सेहो एकरा समर्थन केने छै। तऽ अहाँके ई नहि अहाँ कहियौ जे किसान या तऽ किसानक धियापुता छथि, किसान अपने छथि या हिनकर भाय बन्धु किसान छै। किसानके की मतलब भेलै? इएह ने किसान भेलै। की लगैए कि मतलब एहिमे संशोधन हेबाक चाही कानूनमे? कानून संशोधनके लेल तऽ किछु उसमे संशोधनके लेल तऽ भारत सरकार आइ 5 दिनके वार्ता भेलैए, तैयारो छै, लेकिन किसानके सवाल छै जे नहि, अहाँके कानूनके वापसे लेबऽ पड़त, एहि दुआरे जे भारत सरकार कहै छै हम किसानके हितमे ई कानून बनेलहुँ। तऽ जकरा हितमे ई कानून बनेलहुँ हन, ओ आदमी अगर हित नहि चाहै छै, तऽ अहाँके ओकरा वापस लैसँ की फायदा यऽ? हम अतिरिक्त चीजसँ अहाँके दै लए नहि कहै छी। अहाँ कहै छी हम अहाँके हितके लेल काम करै छी, हम कहै छी हमरा एहन हित नहि चाही। तऽ जब हम लै लेल नहि तैयार छी, तऽ अहाँ हमरा नहि दिअ। तऽ जब तक ई कानून वापस नहि हेतै, तब तक ई आन्दोलन अहाँके जारी रहतै। खतम ततम होइवला नहि छै।